कथी बीड़ी पिए छी अहाँ आँय? बीड़ी पिया खो खो कैने हबे नहीं पीऊ बीड़ी। कैला फेंक देलियै? कैला फेंक देलियै? खो खो करै छी आ बीड़ी पिए छी। नहीं पीऊ, बड़ खराबी करै छै। ठीक है तऽ कहै माय, बीड़ी से कते तबियत खराब भेलै जे अहाँ देखै छियै ओकरा अपन सेहत के देखै छियै? अहाँके कहू तऽ माय, एते नीकसँ सब कहि रहलियनि जे बीड़ी नहि पीऊ, से कहू तऽ एकटा बेटाके विदेश पठा देने छै कमबै लए, ओ ओतऽसँ कमा कमा कऽ पठबैया, सब पैसा अहाँके बीमारीमे उड़ैया। हमरे बीमारीमे उड़ै छै, हम पीबे करबै। ई कहू तऽ सबटा खेत तऽ बिका गेलै, आब की बेचब? से तऽ कहै छौ सब गोरा कहै छौ, तोरा बात खराब लगै छौ। तऽ हम अपने धैने छी अपन, हम बेच के हम पियब। 5 साल से बेटा विदेश से नहि आबै, अहाँ कनियो नहि सोचै छी ई बात, कनियो नहि अहाँके से अथी समझमे आबै बीड़ी नहि पीबै? एते पैसा कमा कमा कऽ सब अहाँके बीमारी में देलकै। घर दुआरि देखियौ तऽ घर तर नहि बनेलियै ये। बीड़ी पियै छी हम अपन संपत्ति बेच के, तो सब बेची हमरा लग चप्पर चप्पर नहीं करिए, न तऽ दुनू के पठा देबू नैहरा। तऽ बेटा विदेश से पैसा पठाबै छै से कथी करै छियै माय, से कहू तऽ? तऽ सब हम बीड़ी पियै छी। तऽ उएह तऽ बीड़ी पियै छै तब अहाँके हालत देखियौ तऽ केहन भए गेलै। एते नीक से सब कहि रहल यऽ जे अहाँ नीक से रहू। नहीं नहीं, बीड़ी पी छै ओहिके लिए आपत्ति नहीं, लेकिन सबटा बीमारी होय ना, अही के शरीर के हानि पुरियाबिए नहीं। ए सुपत बात कहै छौ खोखिया के तू ही छूटी छी यारो। तऽ हम अमल छोड़ि दू? छोड़ दही, जान है तऽ जहान है। उहे तऽ अमृत थोड़ी छियै माय, से कहू तऽ जे खेबै तऽ जीबे करबै। एक चोटी में नहीं छूटे या तऽ धीरे धीरे छोड़ दियौ ना। हम कहाँ कहै छी दबाव दै छी जे एके चोटी छोड़ दू। हम नहीं छोड़बै, पीबे करबै। नहीं छोड़बी? नहीं। नहीं छोड़बी तऽ ले हम जाइ छियौ घर से। आ, कथी भेलो बाबू, कथी भेलो? कैला पिताइ छा? बैठा रे। कैला पिताइ छी? देखै छै बीड़ी पिए छै आ ढो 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 करै छै। जे माय तऽ सब कथी भेली भौजी अभी? एकरा कहै छी बीड़ी छोड़ दियौ माय, एते बीमार छियै, सब चीज देखै छियै, सब पैसा भैया कमा के दैया, एकरे दवाई करै छियै। आइ गे माय, छोड़ै सुन छै। तऽ भौजी समझाबै छौ, उ समझाबै छौ, बाबू समझाबै छौ, तैयो ने तो बुझै छी। हम अमल छोड़ दू? है तऽ अमल से बेसी तोहर ई जिंदगी हौ। आइ आ मरि जेबे तब अमल छोड़ देबे तऽ बचबो करबे 2-4 बरस। हाँ। तू सब गुरमिंटी कर ले, हम नहीं छोड़। देखै छौ, देखै छौ। गुरमिंटी कहै छी, बढ़िया बात कहै छौ, गुरमिंटी कहै छै तू। उहे तऽ छोड़ दे, नहीं पी। छोड़ दे ने माय, बात बुझ ना। हम नहीं छोड़बौ। हम कहै छी छोड़ दही, बात ने तू बुझ, तोरा मरि जेबे तऽ तू फेर तोरा ई जार में केना के गेला जेबो हम? तऽ आब मरही वाला छी ने तऽ की भेलै, हम मरि जेबै। टीवी भऽ गेलै बुढ़िया के। हाँ तऽ जो। आवाज देखै छियै कते बैठ गेल छै आइ, देखियौ ने एकर आवाज। हाँ तऽ जो। बियाह के गेल छलियै गीत गाबे, घगी आइ छै, कहै छु सब कोई बढ़िया बात दिक लगै छु तोरा। रे 12 बजे रात तक ले 1 बजे तक गीत गाबिते रहै छै, कोई कहौ ना बियाह शादी में? तू बीर काई गे आई के बीड़ी पी छी, तू बीड़ी पी छै। उहे तऽ तब छोड़ दे, नहीं पी। सब है तंग आबि गेल तोरा से, सबके तू बीमारी पटा देबी। घर तो ई धुआं धुआं कऽ देले। हाँ धुआं धुआं कर दे छौ, सियाही लागि गेलौ घर तऽ में। नहि तऽ जो हमरा घर में सियाही लागल है, जो तू अपन सब कर। अहाँ के कारण से घर के सब सदस्य बीमार होती ना, बाल बच्चा होती, बाल बच्चा सीखत ना अहाँ के सब चीज। तू हमरा घर में नहीं ढुकिए, जो तू। देखी ए, देखी नहीं देखी ढुके। बाबू। तोहर तऽ इहे जिद अपन बड़का भारी बात हो। हाँ जो, हम असगरे सुतब, अपन बीड़ी पियब। हाँ तऽ ले रहा। छोड़ ले दियौ तू रह। एकरा, असगरे फाइल आ कहि दै छियौ कुछो जे होतौ तऽ ओहने जेहने रहबै तेहने छोड़ि देबौ। हाँ हाँ। रे, जो जो। चलू चलू, चल। छोड़ दियौ आ चलू भाई, चला हाँ, चला बाबू चला। असगरे फाइल अच्छा, ले। से तू हमहूँ चला जाइ ना, छियौ। छोड़ दो ना रह तू। जो तू सब, हम अपन बीड़ी पीबे करब, हमारो बीड़ी पियब। आय हमर बीड़ी से लाग के लगेलै? आय कहाँ गेलै? कहाँ गेला हमर बीड़ी से लाग के लगेला? आय ये मंगला के बेटी, ई निर्लज्जी बीड़ी के हेर फेर करैत रही हवा हगल खौ को के बेटी। आय गे निर्लज्जी कतऽ गेलै? गे गुलटेन माँ के बेटी, ई दुनू निर्लज्जी हमर बीड़ी के एन्नी से ओन्नी कऽ के धऽ दै हवा, लाज शरम एकरा नहि होइ छै एको रत्ती। आँय एक रत्ती लाज नहीं होय छौ। बाप के दालिए बीड़ी। अरे कथी भेल माय? हमर बीड़ी सला के लगेला। हमरा की जाने गेली पीछे यहाँ जनबे हम। सब पी लेने हवे बोलो से कहै छै कि बीड़ी सला हरा गेलै। हम सब पी ले, हम आई जा धैने छलिए डिब्बा मुट्ठा। मुट्ठा के वाला लागल पीने होबे। मुट्ठा। तो बाप के दयाल होबी। हमर बाप ताप नहीं पी हवे ई बीड़ी सी यही लगा। मतार के दयाल। हमरो मतार नहीं पिए छै बीड़ी तीड़ी। त की भेलै? अहाँ पी पी लगै छै ने। सब पी लेने हवे बोलो से नाटक करै छै हमर सब। हमर सर छिद्द छला, तू बेसी अथी बाजी नहीं कर। बीड़ी के बाजी हम सब हाथ गोरी जे चल के चल गेल कत से कत। आ ना लगे छै हमरा सब के। हम सुतल छली, हम धैने छली आई जा बीड़ी सलाई। बीड़ी याद नहीं हब। हां हां हमरा याद नहीं रहत, तोरे दुनु के कर्तव्य हो। हां सब चीज में तो दुइया गोरे बीड़ी के लागी हमरा सबसे झगड़ा करबी है। हां त कथी तू ही दुनु काम कैले हत। हमरा सबसे बढ़ के भगला के बीड़ी। बीड़ी पिए छी हम सब, हम बीड़ी ले जाब अहाँ के। आई कथी कथी भेलु माय? हमर बीड़ी चोरा के दुनु लागल। देखै छियै तू सर पर चढ़ा देल छी बेइज्जत कर देबो। कहू तो बीड़ी ले जेतै। हां चुप रह सब, कैला माय के तंग करै छी? जो my गे my, अब बेटो मतारे में मिल गेलै। कहि दे चुमाओ की देखबी मन निकल। जो my गे my. ए नहीं मारियो ना। आइया बीड़ी लागी हमरा मारबी। हमरा मतारी के तू बीड़ी चोराबे? कथी भेली बीड़ी त? हम जाने गेली। जे माई कथी भेली बीड़ी? ये हम आई रखने चली मोटा सलाई, रात में दुइये गो बीड़ी पीने चली आ सब बीड़ी। कथी भेले? सब बीड़ी कथी भेले? सोना चांदी रखा पेटी में बंद कर। ए भौजी कहि दे छी हां बर्बादी छी हां सब बुझली कि नहीं? छी ओकर बात पर नै रुहा। जमावरा करैत रहै छी। जमावरा करैत लगा उठै छियै कुछो होइए त। दुनु केना बाजै छै? चुपू चुप कर, मैं के पाट लगा बड़ उठै छी बुझलियै ना? हां my के पाट लगा। देबी कि न देबी बीड़ी? बड़ घर से ला के दे। तू देबी कि न देबी? कत से देबी कि न देबी? कत से तू मार नहीं मारियो न देबी तू। नहीं मार, हमरा my जोरे मजाक करती। मजाक कहां कहि दे छी भौजी, हाथ छूट जात कहि दे छी। हां हां हमरा मारबै यार आ करके बोलै छी। देबी कि ना? हम कत से चल तू घर में, घर में चल। चल घर में। ई बुढ़िया जे न कर हर समय झगड़ा लगाबैत रहै छै, हर समय मौगी के मारे खियाबैत रहै छै बुढ़िया। हां तोरो मार के तो ओकरो मार के हम हमर बीड़ी चोरा ले ले। हां त ओतबी मने त रहै छै और कथी मने रहै छी? हां हर समय कपार पर चढ़ा लेना छै सब कोई मिल के एकरा बुढ़िया के। फैल से रहू आब अहाँ मां ओकरा मार लगा के काने धोते त आब नीक से रहब ना। हां हर समय रहल अथी मने तोरा सबके हम छोड़बो आइ की से की दशा क देबो। बीड़ी खातिर जे होतौ से होतौ, छोड़ देबो हम। हां सबके हम नतीजा लगा के देबो, बाप मतारी सबके बोला लेबो, पंचायती बैठाओ। हमरा रहबे घर में। गे माय कथी भेलो? कथी भेल? जाने करैली चाहिए एगो बीड़ी लागी हमरा मार खेली कि नहीं? जाओ ना छोड़ दियो ना। नहीं नहीं रहबे, हम नहीं रहबे घर। हाय जतैया जतैया कथी के रे हल्ला होय छै? आइ सब मार के अइला घर में। कहां गेलौ? कैला तो मार कनिया कैला छोड़ ना, कपार है फाड़ देबी हम। कपार चिल्ला की ना चिल्ला की वो। ए बुढ़िया बात बोले छै कपार फाड़। चुप या अहाँ चुप या। कहि दे छी हमरा मतारी जरे मुंह लगे तेरा तुम सीधे टुकड़ी का देबी हम। अहाँ के बात कहां मानी? अहाँ के मतारी बीड़ी नहीं खाइ करबे छी। जो ना बजा के लभी गेल केकरा? कनिया के भगला के भगला हम कहला बतियो लोग जाओ ना ये बजा के ना। गांव समाज की हम कहि जाय छु मतारी तोरा जब बात के तू ओकरा हम बजा के लबे के भले मर जाए। जो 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 हम ते कहै छी रेलगाड़ी में कट जाए। रे ओहन बात नहीं कहि फंस जाबे सब बौआ फंसा देतौ। ये लोग सब जो लभी गा। नाक कट ए ना का हम नहीं जब कहि दै छियौ ओते हमरा नहीं कह ओकरा ओइ मौकी के बोलाबे के लागी। रे जो ना ठीक है कहै छु जो बोला दही ना। हम कई बेर कहियो हम नहीं जब जाय के तो जो तू हम नहीं जबो। हां एकर कान तर से छली है सुनै ल। समाज सब की कहते छै एकर पुतौ भागल जाय छै। कथी कथी गे नहीं जो तू नहीं जो नहीं जो बुढ़िया नाक कटे दही लेकिन जो नहीं। ये हम केना जइयै? तोरे कारण एते बड़का बात भ गेली छोड़ो। कथी हम हम नहीं जाय छी अहाँ के कथी कह दे माई के कुछ न कह माई के कारण के जो माई पीती बीड़ी तू पी हम तोरा चार गो बुठारो आन के देबो। रे यहन बात नहीं कही ना। चुप भाग जाते ये भाग जाता है। रे भाई रा ढोढो ढोढो करैत रहै जा तू कजी लागत देबे। हां जादे बजै छै केने छै my के। हां अच्छा ले नहीं जेबही? हम नहीं जाबो। नहीं जाबै? नहीं हम नहीं जाबो, हम जाबो। अच्छा हम जाय छी हम। हां हां जो जेबे तो जो। हां हां जो ना जो हां जो। कहां भागल जाय छ? हां जो जो जतैया गेलै बुढ़िया के बुढ़वा सुखले जकर अपना सब जरल सच रे। हां हां जाय दे। गेलै भाई। ठीक है। आब अपने बुढ़िया चल लेते लाइन पर। छोड़ दो, छोड़ दो, जा। छोड़ दियो। हम नहीं रुकबे। ना। लोग सब कथी कहते है? हे रुका ना, हे लोग सब कथी कहते है? हम नहीं रुकबे। नहीं है, लोग सब कथी कहते है? हे रुका ना, जतैया जब लोग सब की कहते हैं? जदैया जदैया ये एगो बीड़ी लागी हमरा मार के ले गे माय। अच्छा ओहने होइ छै, हो ओहने हम बजै छी, ले बच्चा। ओने बोले छै हम नहीं जाइब घरे। चल ना। नहीं जाइब हम, जाइ छी नहीं। तू थप्पड़ मारबे कल को छौरा त की भेलै? हाँ, दुया थप्पड़ मारल कहिया अहाँ देख गेलियै जे मारल के कि नहीं मारल कहिया। एगो बीड़ी लागी आइ हमरा घर से निकबैली है, मार खियैली है जे बाप जिंदगी में कहियो नहीं चली मार खइले। अच्छा घर परिवार में ओहने होइ छै, एक थप्पड़ मार दे। नहीं, हम नहीं जाएब। चला घरे। नहीं जाएब, जाइ छी मर जाबी लेकिन अहाँ घरे नहीं जाए भाई। देखी कहै छौ चला। नहीं जाएब। चला ना हे भगवान। नहीं, अहाँ बीड़ी छोड़ दियो। बीड़ी हम छोड़ दिए? हाँ। अच्छा हो तो चला घरे, हम छोड़ देबे बीड़ी। वो ना के लिए आप पहले बीड़ी छोड़ो तब हम जाएब घरे, नहीं तो हम नहीं जाएब घरे। हम छोड़ देबे बीड़ी तो कहाँ तोहर क्रिया हम छोड़ देबे। नहीं, हमर क्रिया नहीं खा, पहले कहियो जे सब परिवार के क्रिया तब मानब। अहाँ कह देबे आ ठैक लेब हमरा। अच्छा हम जे कहै से क्रिया है सब सब छोड़ देबे ना। कहियो ई आँख बैठ जाए। आँख बैठ जाए। साचे नहीं पीबी कि नहीं? नहीं। ये मैं साचे क्यों ना ना पीबै? नहीं पीबै, नहीं पीबै। चल चल चला। ठीक है चलो। ए हमरा सबके नाटक तऽ कम लागि गेलै।